अरे की करबी, ओकर प्यार है टूटल, ताहि दुआरे काम काज नहि करे है कन। आँय, आ ओकर प्यार नीक रहितै तऽ छोड़तियै घरमे थोड़ही? आँय, ओकरो से खटबैतियै, ओकरो से काम करबैतियै। यौ, पैर ओकरा नहि टूटल है, ओ हरमजादी नौटंकी करैत रहे है। देखलिए बियाहे कऽ के अयलै तऽ झिट्ठा के कहलकै माथा में दर्द है, माथा में दर्द है, आ दर्द कुछो नहि भेल, एते सीटी स्कैन सब कुछ भेलै। आँय? अच्छा चलू ने, बाबू मिलते तऽ बाबू के कहबै जे सबटा काम काज हम दुनू प्राणी करी, आ ओ मौगी की करतै, घरे मे रहतै घुसल? आँय, कते दिन से हम रील नहीं बनाबै छी, कियाकि जे हमर कथी कहै छै भैंसुर के घर वाली के दिया देनी से अगना में रहै छै तऽ हमरा बनावे के मौके नहीं मिलत रहैया। अब बुढ़ वजह से छन छना जाइ छै। आइ हमरा बहुत अच्छा मौका मिला कि कोई ना अगना में चल हम एकटा रील बना लै छी। अपने जिगर को थाम के बैठा, थाम के बैठा, थाम के बैठा, की बांधी कमरिया से सारी, बांधी कमरिया से सारी, की आई अब आंटी की बारी रे, बांधी कमरिया से सारी, की आई अब आंटी की बारी। ओ हो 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 हो, देखियौ देखियौ, देखलियै? आँय, कहलकै कि टांग टूटल है, टांग टूटल है, अखने देखियौ डांस कर छला, फेर लाठी पकड़ि लेलकै। ए जादे धत नहि ने धरू, धैत धरै छी जे हमरा हिनका सबके तऽ एनते लगै छै कि मौगी बहाना करै छै, झूठ बोलै छै। अच्छा, कहाँ टांग टूटल देखै? तऽ कथी ए करै? देखियौ, हम तऽ भैंसो लगबै। अहाँ तऽ देखियौ तऽ प्यार कता टांग टूटल है, देखियौ तऽ। केना नहि टूटल है? भैंसुर तऽ नहि लासर में तऽ हमरा नहि लासर में देख लेथिन, देख लेथिन केना नहि टांग देखियौ टूटल है। देखियौ देखियौ देखियौ, देख लेथिन। कहावत में नहीं छै, भावो भात से भैंसुर रुआत से एकर छै, बुझलियै कि नहीं? अखन आंटी के बारी आबै छलै है। देखी देखी, हम रील देखै छलियै तऽ गीतो तो नहि देखियै। अच्छा ठीक है, कोई बात नहीं, कोई बात टांग नहीं। टूटल और मुंह थोड़ी अहाँ के टूटल है। टांग टूटल है ना, तऽ हम दुनू प्राणी घर बाहर खटै छियै ने, अहाँ घरे में रहू, सब कुछ कऽ के देबै, अहाँ खाली खाउ। एकटा भरि घर दिन। में खाना नहीं बनाबै है। आँय, हम सब बात बन कऽ के आबै छी, घर में करा बाहर में करा। आँय, हमरे दुनू प्राणी के भगवान ज्यादा फुर्ती देले है आ सबके दुख रोग धऽ देलकै। अरे हमरा गोड़ टूट गेल तब ना, न तऽ हम अपने चार आदमी के काम अकेला करे वाली छलियै। हाँ, जते अहाँके कला चले है ना, ओते अहाँके घाट नहीं चले है। आ बाबू कतऽ गेलै? बाबू कहाँ है? बाबू कहाँ गेलै या? हमरा की पता कहाँ गेलै नहीं गेलै से, हम अपने नंगरी भेल छी, हम कतौ जाइ छी से बाबू के देखिए, भैया के देखिए। यौ चलू बथानी पर देखै छै बाबू के। सही बात है। ई मौगी जे हो ना, ई धाइत धेने हो, एकरा कोनो टांग उंग टूटल नहीं हो। देखली तते नचै छै, जो अपना सबके देखलको तऽ लाठी पकड़ि लेलको। चलू बाबू के कहै छी। दैया के दैया, ठीक है माय, केना हम पकड़ा गेलियै? देखी देखी कोन संजोग लगलै, एकरा ती रील की बनेली कि हम पकड़ा गेलियै। ऐसे अच्छा हम घरे में बना लेती लाइट जला कऽ, से ठीक होइत रह। कहीं सब जान नहीं जाए कि मोगी नाटक करने। अहाँ तऽ ठीके में छी नाटक करने, कियाकि नाटक नहीं करबै तऽ तेहन मोटकी हो जाए सबटा काम हमरे से करबात, चाहे कुछ भी हो जाए, लेकिन कभी हमर गोड़ टूटल हम नहीं करबै तऽ नहीं करबै। अच्छा हम घर में आराम करी, कहलकै कि नहीं कहा हम बना कऽ दिए खाए लागी। बुझियौ कहिया से जे ईंटा फोड़ि फोड़ि कऽ हम जे है आ तब पर कल के चबूतरा पर जे ठक ठक करा बैठा रहलियै हन, आ छड़ा करे सिमटी बालू मंगा कऽ एकरा जे बरंडा बना दीही से कहै छियै, सुनै है का? कहै छियै सुनै छै, जे करतै से बुढ़बे करतै। हँ, आ घरके छड़ा सबके कोनो जे चिंता फिकिर नहि है जे बुढ़बा की केलक आ की नहि केलक से। आँय बुझियौ, हम कतऽसँ लै सिमटी बालू? आब हम कमाइ खटाइ छी? हूँ? बुझियौ फड़ि फड़ि कऽ सब दुनिया चलि जाइ छै ईंटा, लेकिन जे ओनाहिते ओनाहिते रहि जाइ है। जब तक जे दिमाग लगा कऽ नहि बनेतै एकरा चबूतरा अरे, तऽ बनतै? देखियौ बुढ़वा के, हाँ खाली मौगी वाला काज करत रह, ई से नहीं हाथ गोबर ला के अंगना घर जाके नीप दा छछाड़ दा। ऐसे नहीं है, यार बात कुत्ता तू के कर। साया साड़ी ब्लाउज गंजी चड्डी से जान केहन बात तू कर रहल कने छी? हलुक फुलुक काम करे न दो, भारी काम करे भौजो। हाँ। त से वाला है ई टूही टूही गेटी रोड़ा फोड़े लाइले हन। रे, हैं? तोरे सब दुआरे ने कर रहल छियौ का? हमरा दुआरे नहीं, तू कहना छोटकी बेटा पुतोह दुआरे। हाँ। हमरा दुआरे करता त हम दुनू प्राणी बने आ घरे नहीं खटबो। जरबे करती रह दुनू प्राणी घर अरे के लेके बोन गिट्टी तक जे कटै खाइ छी। छी तऽ कते पैसा लै छी कौका? तें दुआरे ईंटा के जते टुकड़ा छलै सब फोड़ि फोड़ि कऽ गिट्टी बना देलियै हन। आब खाली सीमेंट बालू लाही हाँ। एकरा बरंडा बना के ला देही। के देतै सीमेंट बालू? के ला के देतै? छोटका बेटा के कमाइ ना बजर खस गेल हँ, कमाइ छन तऽ रुपैआ किया नहि भेजै छन? आँय, एने छोटकी पुतहु ड्रामा करै छै, ओ छोटका बेटा ड्रामा करै छै, एतक बस कमाइ वाला एगो बड़का रे बेटा अचानक अहाँके भऽ की गेल? भऽ की मिल गेलै? गेलै, मिल हम सब आब थाकि गेली काम कर तऽ हमरा सबके बुत के कोनो काज नहि होतै, नहि घर काम करबै ने बाहर काज करबै। हमरा एत बूढ़ भऽ गेली तू, हमरा तू बूढ़ भऽ गेलही। बूढ़ नहि भऽ गेलियै तो छोटकी पुतहु जे नौटंकी केने है टांग तोड़े के, से किया केने है से पहिले बताबा। वो एक नंबर के कोढ़निया है, काम चोर है, आ झूठे बुझ के बैंडेज बांधि लेना आ कहे कि टांग टूटल है। हम दुनू प्राणी जे काम कऽ के एली अथी बाहर गाछी से, तऽ देखली डांस कर छला गाने पर, कमरिया में बांध के साड़ी वाला गाना पर। उ तोरा जे भरम भऽ गेल होतौ का, देखी उ बेचारी के तऽ कहिया ने टांग टूटलै। चाहे कि हमर पुतहु एना ही बैठल रहे आ बड़की पुतहु बना बना के पेट में कचरा बुरबो के कह दे आ ओहो मौगी के कह दे। तू देखलिए डांस करे तू? दुनू प्राणी आँखि से आ जाउ हमरा देखलक कि लाठी लऽ के नाना चले लागल। अरे तोरी बहिनी बुझा, आइ कहलकै जे हमरा टांग टूटि गेल जे हमरा चलि फिर नहि होइ है का। आइ टांग टूटि गेलै। हम तऽ अगर कहै छी एहन बात सच्ची है में ना, टांग टूटि गेल। तऽ एकटा डॉक्टर है मनसुखा झुनझुन वाला, तेकरा तू लऽ के घर पर आब। हाँ, हम सब जाइ छियै, ओकर टांग टूटल है कि डैमेज है से डॉक्टरे सारा बात डॉक्टर बता फैसला देतै। करतै। अगर टूटल है तऽ हड्डी लगा देतै, स्टील लगा देतै। हाँ। इलाज तऽ होय के चाही ना। आ दूध के दूध पानी के पानी भऽ जेतै। हाँ, हाँ। सही है कि गलत तऽ जा है? मनसुखा झुनझुनपुर वाला के बजेने आबऽ डॉक्टर के, हम जाइ छियै दुनू प्राणी घर। ठीक है, हाँ, तू चल। चलू, चलू। घर पर चल, हम हाँ। डॉक्टर बजेने अबै छी। ठीक है, जा जा बजेने आब। आइ कहाँ दुनी जे मौगी डांस। जा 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 जा, राक्षस नाच किया ही ही आ कर रहलिए हन? आइ जब भी कोई हम नेक काम करे जाइ छियै तऽ एक बार हँसि लै छियै, बुझलियै? हंसे के बात नहीं है रे, हमर पुतौआ जे है हाँ। कते दिन से ओकरा जे टांग है टूटल। हाँ। आइ अब झूठ है कि सही है से हमहूँ नहीं बुझै छियै का, दादा लेकिन जे- हमर बेटा कहलकै बड़का की, हाँ। आइ देखलियै हन डांस करैत। ओ। हाँ, डांस करे कनिया के देखलियै हन का, वह बात टांग में सब टूटने पे भी डांस कर रही है वो। हाँ, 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 हाँ। ये तो अजीब बात है। ठीक है, तो उसको टांग काट के हटाना है कि काट के जोड़ना है? जा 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 जा, हे केहन बात अहाँ कहै छियै, टांग किया काटि देबै ओकरा? अगर ज्यादा दिक्कत होगा टांग में तो काट के अब बंदर को टांग सेट कर देंगे। टेंगारी काहे के लिए लेके आए हम? हमको जरना नहीं चिरवाना है, बुझे? हम तो अपना जे पुतौह के टांग ठीक करवाएगा। देखिए, हाँ। टांग ज्यादा खराब होता है ना तो हाँ। उसको काट देते हैं। हाँ। और काट के और उसके बाद ठीक ठाक करके उसको स्टील लगा के और पट्टी से बैंडेज कर देते हैं। तो ठीक है, चलिए चलिए। अब कहाँ से टूटल है की है से आप ही ना बुझिएगा। एकदम गोस होबो नहि करै है, तऽ ई सब है हल्ला करै छै, काम नहि करै छै, काम नहि करै छै। आओ आओ डॉक्टर साहब आओ, देखियो देखियो हमर पुतौह के आय विकलांग होके भी बेचारी जे अंगना घर बहार रहले हन का। आय आ हमर बेटा की कहलकै हन जे डांस करै है, झूठे पुत के नाटक करै, बुझौ तऽ? हाँ, हुनका से कोनाहिते बुझाइत रहै छै। देखै छियै? यही है। हाँ। इसी का टांग टूट गया है। इन्हीं का जो है टांग टूट गया है। घर वाला एक परदेश रहता है, बुझे डॉक्टर साहेब? हाँ। हाँ। और आपका और बेटा नहीं है अंगना में? हाँ, बड़का बेटा अरे है। एगो हमहूँ बेटा पुतहु है। ओ। बड़का बेटा है। हम लोग कहाँ चले जाएंगे, विदेश में थोड़ी जाएंगे। अच्छा अच्छा, कितना दिन पहले टांग टूटा था जी? कितना 2 दिन महीना पहले? से घर धने, 2 महीना से। 2 महीना से? हाँ। लगता है डॉक्टरे तर कहै छै जाय ला तऽ नहीं जाय है। हाँ। हम सब अंगना में रहली ना तऽ टांग के टूट जाय है, आ जखने हम सब घर से बाहर निकले तऽ टांग हाय, ठीक हो जाय। तू की बुझबी रे, तू की बुझबी? ई सब हमरा के दुख केना अपन बुझतै? बाबा के तोर ऊपर भेल छै। अरे शांत रहिए, I am Mansukha doctor LLB. Jhunjhun वाला। झुनझुन वाला। कन देख लियो प्या टुनटुन वाला। हाँ देखते हैं, कहीं कुछ लाइए नहीं, हम ई दिखाइए बेचारी ना। विकलांग है तकरा दुआरे खर्चा चल, वाली चल, के तोड़ देलियै हन। चल, चल, आइ जे निकास वाली करतै। अरे कि 1 महीना 3 महीना ऐसा है। 2 महीना से घर भी नहीं। ओ, तो दोनों हड्डी प्राणी 2 महीना जकरिया से। गया होगा। रखिए। पकड़ो। हड्डी जकरिया होगा या तो कुछो खोखरिया होगा, काट पड़ गया होगा हड्डी में। अभी ये ठीक कर देखियो, दीजिए। देखो। डॉक्टर साहब, इतना ही आराम से। जकरिया होते चाहे टूटल होते का बढ़िया जगह इलाज कर दियो। ले लीजिए। डॉक्टर दूध के दूध और पान के हाँ, पान हाँ, भऽ ले जाइए। किया नहीं लगतै? कहाँ पे कौन सा पैर में है? आ, आ। ओ, ओ my God. तमाशा देखियौ अरे खाली। बाप। अच्छा चेक करने दीजिए हमको, चेक करने दीजिए, कहीं गोर पसारिए। अरे बाबा अभी आप कुछ किए कहाँ जा आ वो कर रही है। अरे दर्द करता है अरे डॉक्टर बढ़िया साहब। इलाज करवा दियो डॉक्टर के। अच्छा, रुक जाइए। अरे बाबा टेंशन काय करते हैं, हम ठीक कर देंगे ना। टूटल है तब ना दुखा रहलै है। ये तो हड्डी बिल्कुल ही ठीक है। हाँ अगर जो टूटा तो रहता तो इतना मोटका होता प्यार फूल के, तो प्यार भी नहीं फूला हुआ है, वैसे के वैसा ही है, दबाते हैं तो। ओ इसके मतलब ये नाटक करिए काम के डर से। अब भी इसका हम बैंड बजाते हैं। डॉक्टर समझ साहब। समझ गए, समझ गए, समझ गए। टूट गया है प्यार। हाँ टूट गया है। तो उसको क्या करना है? देखिए इसका गार्जियन कौन है? गार्जियन हव्या है। हम हैं गार्जियन। आप हैं? हाँ हाँ। देखिए 3 महीना पैर इसका पहले टूटा हुआ था, ठीक जी, है? जी, जी। ये क्या है, हड्डी खराब हो गया है। खराब हो गया। हाँ खराब हो गया है। अगर और ज्यादा लेट होगा तो कैंसर धर लेगा, कैंसर धर लेगा तो ये मर जाएगी। इससे पहले इसको बचाना होगा पर्सन तो को। क्या करना पड़ेगा? क्या करना पड़ेगा इसको? पहले ये देख रहे हैं, इसको टांग काट के हटाना पड़ेगा और दूसरा टांग जोड़ना पड़ेगा। ई केना भऽ सकै छै? बाप रे, हमर तऽ नीक गोर यऽ। हम तऽ काम के चलते ना पट्टी बान्हि लेने छी झूठे मूठ के। आ टांग काटि देतै तऽ बाप रे बा, हम लुलिया भऽ जायब। हमरा टांगे कटि जेतै, हम लुलिया भऽ जायब। नहीं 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 डॉक्टर साहब। अरे क्या हुआ? अरे नहीं, नहीं, बैठिए, डॉक्टर साहब। बैठिए ना, नहीं, बैठिए। नहीं, नहीं, अरे नहीं, बैठिए, हम पकड़िए, टांग नहीं काटब। इसको हम पकड़िए। टांग नहीं काटब। हमरा गोड़ ठीक ह, हमरा गोड़ ठीक ह, हम चले लगली, हम चले लगली, हमरा गोड़ ठीक ह, हम ठीक छी, गोड़ ठीक ठीक छी, है? डॉक्टर साहब। चले लगली, चले लगली। हाँ, हम चले लगली, चले लगली, हाँ, चले लगली। हमरा कूदो गोड़ ठीक ह। कूदो कूदो कूदो। लो लो लो, ना हमर गोड़ ठीक ह, ना टूटल, ना टूटल। अरे हम ठीक छी, तोरी ठीक बहिनी। छी, हम देखल ठीक छी। हाँ, देखल हम हाँ। ठीक छी, डॉक्टर साहब। रे बौआ, तू तऽ ठीके कहली। कोन धत धेने छलै? अरे शांत रहिए ए मैडम, हमको माथा पे ये चुतिया लिखा हुआ है, चुतिया डॉक्टर है। हम पहले ही समझ गए तुम्हारा गोड़ टूटा हुआ नहीं था। हम तो नाटक किए थे गोड़ काटने का, ताकि तुम्हारा असलियत सामने आए। बुझियौ, बुझियौ। चतुर के देखलियै? चलाक है मौगी, छट्टल है एक नंबर के। आइए काम के डर से बहाना यहाँ मारने छलियै। हाँ बाबूजी, काम के डर से हमरा छले कॉलेज में पटिया। अब एगो बात बताओ, आ देखियौ। सच्ची मुच्ची का ये टूट जेतै तऽ विश्वास करतै लोग? तैयो ने विश्वास करबै। आब जे है ने टूटियो जेतै, मरियो जेतै, तैयो एकर नाना काज करतै। नहीं नहीं, ऐसे ऐसे इंसान पता है क्या बोला एक बार गांव में कि गिदड़ आया, बाघ आया, खा गया, खा गया, और गया तो कुछ नहीं था। तो एक दिन ऐसा हुआ कि हकीकत में वो इंसान को खा गया और कितना भी चिल्लाया तो कोई नहीं आया। वही वही बात ना ने बात है। है। वही हुआ इसके साथ झूठ में। एक दिन विषदार हो जाए। एक नंबर के मौगी हरा संक नहीं दो चीनी राती। अरे बुढ़वा के निकल सत गुंडा के सरदार, गुंडा के सरदार, गुंडा के सरदार, यह बुढ़वा गुंडा के सरदार। ऐसे है ना हम बुझबै। चल अच्छा टांग टूट गेल। आब जे है ई घर में नहीं रहतै। हाँ। अभी इहो खेलना काज करतै। अखने छिट्टा दह, पथिया दह, हसुआ दिए, खुरपी दह, टेंगारी कोदारि दियो, खेत में जेतै काज करे। घर में के काम कर देबै, घर में के काम नहीं छी कने। घर से काज हमर बहू करतै। चलू एहि बाद में। पूरा यारी खता पूरा कोना कोनी काटि टेक तानि कऽ सबटा खेती पथारी बाबू करतै। हम काम से करे नहीं। बहुत अहाँ जे आराम कऽ लेली, आब चलू। काम कोइ हे बनै छलै, काम कोइ। काज करू खेत में। अच्छा बाप रे तो बाप, भैया करने हमारा छिया कहीं फीस के। कौन देगा? अरे फीस आपको मिल जाएगा ना, टेंशन का ऑनलाइन लेते मार हैं। देते हैं जाइए। अच्छा फीस नहीं तो आप फीस दे दीजिए। मारते मारते चप्पल से जुतिया दो बहुत पोता टुन टुरा समझवा बुझियौ तऽ केहन बात कि हम बजलै। डॉक्टर के उठा के देने अपने पागल होते डॉक्टर के। हमरा बुझा पागल होते, मेंटल के डॉक्टर होते, दिमाग के बौआ डॉक्टर होते। कहलियौ जो कनिया के पीछे पर रहिया, तू काज करिहे, इहो करतै, ए, ओहो करतै। हम आब दुनू हम पारा सब नहीं काम जेबै। काज करे वाला आब नहीं घर में रहबै, आब उ काज करतै। 2 महीना से हम दुनू पारा खोले खाता हालत खराब भऽ गेल। बुझियौ।